छियै ताबे कते रसून पत्ता खोटि लै छै लोक। तोहर रस रस आबि कऽ कनि मनि खर उखाड़ै छियै तब जा कऽ पातर भेलै, आ लोक बुझै छै आबि कऽ या तोड़ि लै छै। ओ भगवान, ई नहि जे एक क्षण कमाइयो दै छियै, जकरेमे खाइ पियै छियै तकरेमे एकटा कामो कए देबै से नहि करतै कोइ। ए के छ एना आब ने रति सोझा आब, बड़ा धपटायल जाइ छ। कथी भेलनि चाचा? हम छियै, हम अपने बहुते बड़का टेंशन में छियै चाचा। कनिया, टेंशन तऽ दुनिया के लोक के छै, कतबो टेंशन में रहबह ने तऽ नहि काम चलतै। 2 मिनट बैठा ने, हम कहै छियै तोरा। ठीक है, नहि कोनो बात चाचा, कहियौ कथी कहै छियै? तोरा घर पर ओहि दिना गेल छलियै हम, बुझलह? बुढ़िया जे तोहर छ ने, एक नंबर के खतुरनी, तोरा कहियो बास नहि हुआ देतौ। ओकर बोली से जे निकलै छै गोली तऽ सोझे कलेजा के फाड़ने चल जाय। की कहबो तोरा और, लेकिन हे कनिया, एहन साउस हम आइ तक नहि समाज में देखलियै है। एते सनकल उ तऽ झोटा पकड़ के मारे वाली साउस छै। हमरो और के घर वाली रहे ने एना करे छले है, तोरा और के केना बर्दाश्त केना छह? हमरा तऽ अगम दिगम लगैया। यौ चाचा, अहाँ सहिए बात कहै छियै, एहन साउस ना सात घर दुश्मनो के नहि होवक चाही। कनिया, तोरा घर में एकटा बात जे छै ने छिपल नहि छै, सब दसना बुझै छै। कते चाउर लगै छै, के की बजै छै, कते पानि लगै छै, कते नीमक। आ दुख वाला बात तू की कहै छ हमरा? यौ चाचा, अहाँके कहब तऽ कहब केना कह, घरके बात तऽ ओहिनाते नहि कहैके चाही दोसरके, लेकिन तैयो हम चाचा अहाँके कहै छी। देखियौ, भोर खुमा हमरा घरमे झगड़ा भेलै बुढ़ियासँ, बुझली? अच्छा। हँ, तऽ उएह झगड़ा आर केलकै तऽ हमरा रीस उठलै, तऽ हम अपन नहिरा जाइ छलियै, आ तऽ रास्तामे कथी भेलै जे हमरा पाछाँ दूटा गुंडा लगा देलकै। कहू ने तो हम अपन जान बचा के भागली, ना तऽ आइ गुंडा से हमरा जान से मारि देतियै। केहन मुरुख छह तोहर? ए ओहि पाछू तऽ रम खेलनो तोरा पाछू लगल छ, तोरा एहिठाम बसे न हुआ दे तऽ जाबत तू अपन बाँहि बल मजबूत नहि करबह, ओकरा सब भिड़ान नहि करबह, ताबत तोरा नहि छोड़तह, मरबा देतह ओ कतौ तोरा। हँ यौ चाचा, अहाँ सहिए बात कहै छियै, एहि सबके जते छोड़ि देलियै ओते कपार पर चढ़ि गेलै। वएह कहै छियै, छोड़बै कथी लए? कमलहा हम अपन खाइ छियै, ओ अपन खाइ छै। भिड़ा ने ओकरा रगड़ा ने तब ने ओकरा बुझेतै जे साउस केहन होइ छै आ पुतहु केहन होइ छै। हे चाचा, अहाँमे आ हमरा बाबूमे कोनो फरक नहि छै। एहन सलाह विचार एगो हमरे टा बाबू दै छलै आ दोसर चाचा अहाँ एते सुंदर सुझाव देलियै चाचा अहाँ, से बाते छोड़ि दियौ। आब अहाँ जहिना कहलियै ने ओहिनाते करबै, तबे ई सब पट पड़तै, नहि तऽ नहि। कनिया, 80-85 के उमर गुजरल जाइ छै, ककरो धिया पुता के बिगाड़बै तब ने लोक कहतै। सौंसे गाम में कहै छै दसमा से बढ़ि कऽ पंचैती कन्हार कोइ नहि। ठीके कहलखिन चाचा, तऽ एना करैत ने चाचा, चलत ने हमरा घर में पंचायती कर दी है। नहीं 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 कन्या, ई बात नहीं लाब। तोरा घर जखनी हम जेबै पंचायती करे ला, बात गड़बड़ भए जेतै, उल्टा पुल्टा भए जेतै। जे हम कहलियै तै ढंग से चल, तोहर अंगना में एकदम कोनो कलेम्प नहीं रहतै, सबके सब मिलजुल जेबह। आश्चर्य वाला बात रहे ने रे। मैं भूखे प्यासे, आश्चर्य वाला बात कि भूखे प्यासे दौड़े दौड़े दौड़े। कोन दुख के दवाई नहीं छै दुनिया में, तहिना तू दवाई चलबह ने अंगना में, तोहर दुख सब क्लियर भए जेतै। तऽ कहथिन ने चाचा, कोनो उपाय तऽ बतेथिन तबे ने होतै। कहलियै एकटा कहै छै तऽ चारिटा कह, आ ओ मारै लए आबै छै तऽ तोहू नहि छोड़ह। आरो तऽ दवाई तऽ वएह ने हेतै ओकर। कते तू भागल पड़ायल फुरबह गामे गामे। साला हेरो देखा देखी बिला गेलै जेना दिव्य बिला शक्ति गेलै नहि कि रहै तीन छै। पेरिये लग से ओ गायब भेल छै, अपनो के नहि देखली। ठीक छै चाचा, एकरा बात के हम ध्यान रखबै। लू तऽ चाचा, हम जाइ छी। हेतै जा, आ डरे आ भागै के कोनो जरूरी नहि छै। होतै। दूटा खियारी रसुनो कमेने रहितियै हम, नीक खातिर तोरा बरदैयो के हम कहलियै। ले जा तेरी भला के, जे जे दसना करतै ओकरा दशा लगले छै। एते चाल फिट करेबै हमरा बुढ़िया के तऽ हम फिटे कए देलियै, आ एकरो बीरपुरो वाली के हम चढ़ा बढ़ा के तऽ घोड़ा पर चढ़ा देलियै, तऽ जेतै आ तुरंत टक्कर लेतै। इएह काम सब करबै हम, की करबै अब? तऽ लिअ ए। पार्टनर, कोनो अवतार न छियै रे। से नहि, अपनो कनिये पछुएलियै, तकर बाद ओ तीन पेरिया लग से ओ निकलि गेल छै। अपनो के मनुष्य छियै ने ओहो। मनुष्य नहि छै तऽ कथी छै? भगवान छै। हमरा तऽ बड़ी जोर गोड़ दे शंखा आइत रहे। कोनो शंखा नहि लागल हमरा। नहि, हमरो अंगना में खिया देतियो। हमरा छोड़ि मूल दिअ। बात छै कि हमरा भनसो भात नहि हाथ भेलै। छोड़ू, हमरा आब जा दिअ, बुझलियै? ले जो तऽ जो। भूख लागल छै, अहाँ खातिर हमरो, बुझलियै ने? जो। तेरी भला कहना तहन हमर का ए रम खेलना छियै अनिया अनिया, तोरा तऽ हम की कहबो आब? बड़ी जोर भूख लगल छै गो। कहलियै की आब खड़ा खड़ी कते कला हम तोरासँ गप करबै? चल ने एकरे एकटा एकटा गप। बेसी काल छौ गप? हँ से छै, वएह गप सब कहबो। खा के एबो तब नहि हेतौ। आ 2 मिनट लगतै तऽ की हेतै? या नहि एना हम कहै छियै बात, तो हम बुझ ने। हे, ई मोर हाल है हिटा, बैठ ने। कोन गप छौ गो? बैठ ने, कहै छियौ, कोनो हड़बड़िया काम छौ से। खेनो नहि छियै भोरसँ, देखै छी ने अङ्गनामे हमरा तऽ। हे रौ, तोरा अंगना के बात की कहबो रम खेलना। कहलियौ की तोहर घर नहि रहतो आब। से तऽ सौंसे समाजके लोक बुझै छै। जहने तोहर माय आ तहने तोहर घर वाली, कोन भाज करे जेबही? तोरा और कहना गाम में न कि एहन करभी घिने भी तैसे हेतो। एगो से कहैके मतलब एकटा साउस आ एकटा पुतोह, एकटा घरवाला, तीन प्राणी छियै ने मात्र अहाँ। लेकिन तीनियो प्राणीमे देखै छी ककरो ककरो समझौता मिलानी। मिलानी ए बुझै छी, घरमे जे कनिया छियै ओ कनिया के होइ छै? लक्ष्मी। आ सएह तोरा बिगड़ल छौ तऽ ओ घर कहिया सुधरतौ? एगो ठीके कहै छी, ककरो ने घरमे स्थिर रहऽ दै छै साफ नहि। झाड़ झाड़ कबुला पाती करै छियै, दूटा तीनटा धामीसँ देखेलियै, सब कहै छै वएह बात, सब कहै छै वएह बात। घरके घरवालीके समझा बुझा, नीक बेजा घरवाली ने बुझतौ। घर चलबै के लेल बहुत चारिटा चीज राखऽ पड़ै छै आदमीके। कथी गो? साम दाम दंड भेद। पूछो छौ तोरा परिवारमे? कोइठिना भेटै छै लाभ? कतौ नहि भेटै छै, खाली बुझिके कमी छै। घरवाली छियै, ओकरा कतेक तकमे रहना चाही ततनी हिसाबसँ ओ बजह, आ तोरा कते रहना चाही। आ तब जब नहि मानै छै तऽ देखै छी ने, दुखहरण इहो चलबऽ पड़ै छै। ए, जहिया ओहि पर नौबत चलि जेतै ने तहिया तऽ अंगनामे की हेतौ आ नहि हेतौ। वएह कहै छौ जे पहिने बुद्धिसँ काम ले आ तब ने बात सुनतौ तब ने बुद्धि लगेबही। तऽ सुन। कुछो कहऽ लगै छै तऽ ओहिठाम से चलि दै छै। से हेतै? आखिर घरवाला तू ही छी, घरवाली वएह छियौ, माइयो वएह छियौ। माइएके तू की बुझै छी? ए से तऽ माइयो हमर हे सनमा से भदवा दूबर नहि छै। तऽ फेर रह सकतै केना के एकटा बेचारी आन घर के बेटी केना रह सकतै? तू ही कह ना हमरा। छै माय के मारे वाला, मारबै लोग नीक नहि कहतै। बरो, मारे वाला बात नहि तोरा छै। आरके समाजमे हमरा छोड़ि देबही? अरे बहुए के चारिटा कहबै, कथी लग माय के कहै लए जेबै? एकोटा नहि कहै छियै तब तऽ ठीक उखाड़ैत रहै छै, आ चारिटा कहबै तऽ केना करतै? तऽ तू ही कमजोर पड़ि जाइ छी पार्टी मे। भूख से पेट मे दुखाइया, कोनो चीज के घर मे कमी छै? नहि तऽ सएह कहलियौ। से कोनो चीज के घर मे कमी नहि छै रे, नहि कान बाबू, हे ओहिना हेतै। करे बगैर अखनी घर मे कुछो नहि छै। सएह कहलियौ जे अपना घर मे तऽ ढंग से देखी। की भेलै नहि भेलै, बुढ़िया अंगना से बेपता जनी जाइत कहिते छै रुक रुक रुक, भागि गेल। जो नहीं जेतै कतऽ? जो जो तू खो, जो तू खो, जो भुखले छै छौड़ा कतऽ कहाँ जा। सार बुद्धि नहि रहता तऽ की करबह? बुद्धिए पर दुनिया चलै छै। ले जो, तोरो हम सिखा कऽ तुल कए देलियौ। आब भए गेलही तीन गोरा तीन टकर महाविकट। आ तऽ समस्या तोरा तते झेलऽ पड़तौ से आब दसना ने दशा लगेतौ। 6 बजेसँ कहै छियै आब एतै तऽ आब एतै, छै कतहु था? हँ, कतऽ चलि जाइ छै? नहि जाइ छै अङ्गना घर छोड़ि कऽ। एकरा तऽ जेना लगै छै कि जे कोइ कहबाले नहि छै, निठाह नहि छै एकरा, डर लाज छेबे नहि केलै एको रत्ती। की कहबै हम, कते की करबै? बाप रे बाप, सबके अङ्गनामे मुट्ठीमे लए लेने छै सबके। बाप रे बाप, चलि एलै महारानी जी, चलि एलै। जा, की कहबऽ तोरा? तोरा तऽ कोइ कहबाले नहि छै, कहैएवला नहि छै कोइ जे तोरे डरसँ अङ्गनामे सब थर थर काँपै छै, आ तोरा की डर हेतौ? हमर डर कहाँ भेलो ग? हमर डर तऽ तोरा सबके आब होतो। आब तोरा सब हम केहन दस्ता करबो ने, जब पानिओ पीबी ने तऽ हमरा सब पूछि के पानि पीबी तू सब। हे, भोरे जे गेल है तू दारू ने पी के एल है, अड़ोसिया पड़ोसिया जे लोग सुनते तऽ की कहते जे केहन एकर पुतोह छै व्यवहारी, जे एहन एहन गप अंगना में बजै छै? एको रत्ती बात बजै के क्षमता छै तोरा? अते दिन तऽ अड़ोसिया पड़ोसिया टा सुनलको, आब पूरा दुनिया सुनतौ, बुझली? हे, गेल छौ मुँहमे लकवा मारि देने छौ एते हमरा चढ़ि बढ़ि कऽ बात कहै छी हँ एको रत्ती लाज शरम नहि छौ निर्लजी भए गेल छी हँ भरि दुनिया लोकके सुनबै छी जे एहन छै एकर पुतोहु तू बेसिया बाजि लेली बुझी ना ले खो आब कथी कर लेबी तू हमरा कनिका कर के देखी त दिया में भीड़ के देखी त बड़ नीक काम केली तोरा नीक भेलो ना तोरा तऽ गुस्सी फुटि जेतौ या सास गए खेला के खाइत कला भोग के दरी तोरा नीक हतौ दियो गल गल कहतो तोरा एक दिन नीक रहे तो खाय पसा भोग के दली तू हमरा तू अपने मन कहै छै हम बड़ी नीक कर छै तोरा तऽ भगवान देखै छै खाइत कला तू हमरा एते दुख दै छी।